लोकसभा चुनावक परिचर्चाक क्रममे मिनी दार्जिलिंग या जूट सिटी या मिथिलाक नगरी नामसँ प्रसिद्ध मिथिलाक पूर्णिया लोकसभा क्षेत्रके बारेमे गप करब। मिथिलाके पूर्णिया लोकसभा सीटसँ एहि बेर 13 प्रत्याशी चुनाव मैदानमे ठाढ़ छथि। एहि सीट पर दोसर चरणमे 18 अप्रैल कऽ मतदान हैत। पूर्णिया लोकसभा सीट पर कांग्रेस पार्टीसँ उदय सिंह, जनता दल यूनाइटेडसँ संतोष कुमार, बहुजन समाजवादी पार्टीसँ जितेंद्र उरव, झारखंड मुक्ति मोर्चासँ मंजू मुर्मू एवं बिहार लोक निर्माण दलसँ सरोज कुमार चौहान ठाढ़ छथि। संगहि निर्दलीय एमडी अख्तर अली, अनिरुद्ध मेहता, अर्जुन सिंह, अशोक कुमार सिंह, डॉक्टर मृत्युंजय कुमार झा, राजीव कुमार सिंह, राजेश कुमार, सुभाष कुमार ठाकुर, शोभा सोरेन, सागिर अहमद एवं अशोक कुमार शाह चुनाव मैदानमे ठाढ़ भऽ कऽ अपन भाग्य अजमा रहल छथि। अगर पूर्णिया लोकसभा सीटके चुनावक इतिहासके गप कयल जाय तऽ हमसभ पबैत छी जे एहिठाम वोटर समय समय पर अपन जनप्रतिनिधि बदलैत रहल अछि। 2014 के लोकसभा चुनावमे पूर्णिया लोकसभा क्षेत्रसँ जेडीयू के संतोष कुमार कुशवाहा बीजेपी के उदय सिंह के 1,14,669 मतसँ हरौने रहथि। 1957 मे एहि लोकसभा क्षेत्रसँ कांग्रेस टिकट पर फनी गोपाल सेनगुप्ता लोकसभामे पहुँचल रहथि। 1962 एवं 1967 के चुनावमे सेहो फनी बाबूके जीत भेल छलनि। ताहिके बाद 1971 मे कांग्रेसक ताहिर एवं 1977 मे बीएलडी के लखन लाल कपूर जीतल छलाह। ओहिना 1980 एवं 1984 के लोकसभा चुनावमे लगातार 2 बेर कांग्रेसक माधुरी सिंह जीतल छलीह। 1989 के चुनावमे एहिठामसँ जनता दलके टिकट पर तस्लीमुद्दीन निर्वाचित भेल छलाह। 1996 के लोकसभा चुनावमे समाजवादी पार्टीसँ पप्पू यादव विजय भेलाह। तकर बाद 1999 मे फेरसँ पप्पू यादव चुनाव जितलाह। ताहिके बाद 2004 एवं 2009 मे एहि क्षेत्रसँ बीजेपी के उदय सिंह निर्वाचित भेलाह। 2014 के चुनावमे एहिठामसँ मोदी लहरके बादो जेडीयू के संतोष कुमार कुशवाहा जितलनि। अपने लोकनिके जनतब दी कि पूर्णिया पूर्वी मिथिलाके एकटा नमहर शहर अछि, जाहिठामसँ नेपाल एवं पूर्वोत्तर भारतके रास्ता खुजैत अछि। अखन पूर्णिया प्रमंडल अछि, जाहिमे अररिया, पूर्णिया, किशनगंज एवं कटिहार जिला अबैत अछि। सौरा नदीके पूरबमे पूर्णिया शहर बसल अछि। पूर्णिया लोकसभा संसदीय क्षेत्रमे 6टा विधानसभा सीट अछि, जे अछि कसबा, बनमक्खी, रुपौली, धर्मदाहा, पूर्णिया एवं कोढ़ा विधानसभा। 2015 के विधानसभा चुनावमे 2टा सीट बीजेपी के, 2टा सीट जेडीयू के एवं 2टा सीट कांग्रेस के भेटल छल। पूर्णिया लोकसभा क्षेत्रमे 13,05,396 वोटर अछि, जाहिमे 6,88,182 पुरुष वोटर एवं 6,17,214 महिला मतदाता अछि। मिथिलाके पूर्णिया जिलामे बहुत रास पर्यटक स्थल अछि, जे अछि पूरण देवी मंदिर, काली मंदिर, जगन्नाथ मंदिर, बनमक्खीके मणिक धाम, महर्षि मेही तपोभूमि, चुनापुर माता स्थल, वर्णेश्वर स्थल, भीमेश्वर स्थल, बयासी दरगाह, जलालगढ़ किला, नरसिंह अवतार स्थल इत्यादि अछि, जकर विकास एखन धरि नहि भेलए। पूर्णिया लोकसभा चुनावमे मतदाता लोकनि राष्ट्रक मुद्दाके सङ्ग सङ्ग स्थानीय मुद्दा पर सेहो मत देताह।